बौआ रौ, कहलियौ ओ ट्रैक्टर वाला एते पाइ लेला से पाइ नहि छै, कतऽ से देबही, केना हेतै? ओकरा तऽ कौलके टाइम देने रहियै जे पाइ अपन लऽ जायब अहाँ, छेबे नहि करै तऽ कतऽ से देबै ओकरा? केनाहियो के तऽ जोगाड़ लगाबैए पड़तै। आइ एते आ नहि देबै तऽ फेर बेइज्जती करतौ ने। कोनो तऽ जोगाड़ कऽ के ओकरा पाइ दिअ पड़तौ। खेत जोति देलकौ आइ 15 दिन भऽ गेलै, नहि जे देबै पाइ कहतऽ कते बड़ा बेइज्जती हेतौ। देखी ने, माय लग पाइ तऽ हेतौ ने तऽ कहिये दै लए, आइ केनाहियो कऽ दऽ देबै ओकरा पाइ। गोलू जी यौ, गोलू जी। हँ हँ, आउ। कतऽ छियै यौ? यौ, एते बैठल छियै। ओ अच्छा। कुर्सी पर बैठ। अच्छा, ठीक छै। आउ ने, एतऽ ने, एतऽ लगमे आउ ने। अच्छा, ठीक छै, हैया चलू, हम अपने चलि अबै छियै। बैठू। की हाल चाल है यौ? की कहू, बड़ा दिक्कत छै, तकलीफ मे छी। बढ़िया, ओना कहियौ अहाँ अपन हालचाल। की कहब, देखियौ, दुख सुख तऽ संसारमे हेबे करै छै। कहलहुँ आइ 15-16 दिन भऽ गेलैए, खेत जोता लेलियै यऽ। आँय, वएह पाइके हमरा दरकार छै। हमहूँ तऽ देखियौ एखन डीजलके कते महामारी चलि रहल छै, आ ट्रैक्टर लऽ कऽ हमरा जाय पड़ै छै खुटौना। बात तऽ सही छै। तऽ ओही दुआरे हम आयल छलहुँ, कनि पाइ ताइ दऽ दैतियै तऽ हमरो काम बनि जेतै। अच्छा, ठीक छै, अहाँके पाइ भऽ जेतै। अहीँके तऽ एखन हम दुनू गोटा इएह चर्चा करै छलियै जे ट्रैक्टर वाला मालिक एतै, पाइ दै के छै, एते दिन भऽ गेलै खेत जोतल, नहि देबै तऽ की कहतै। सएह बात करै छलियै जे आइ मालिक एतै तऽ ओकरा पाइ दिअ पड़तै केनाहियो कऽ जोगाड़ कऽ के। भऽ जेतै। आइके टाइम देने छलहुँ ने अहाँके? हँ। आइ नहि भेलै तऽ काल्हि खना अहाँके भऽ जेतै, काल्हि दऽ देब। तऽ केना करबै बौआ, पाइ दिअ पड़तौ काल्हि खना, बुझली ने? कतहुसँ तऽ जोगाड़ कऽ के दिअ पड़तै। दऽ देबै, की करबै। ई अहीँके बचबा है यौ? हँ हँ, हमरे। खाद पप्पा से खाद लेने छलै। हँ। खाद के पाइ मांगे है। कहै छी खादो वाला आबि गेलै। की कहै छी, खादो वाला के पाइ बाकिए छलै, ओकरो दिअ पड़तै।